धर्मराज बाबा कल के ओ केदली के राजा हे बनवासी बनवासी ए केदली में जीव जंतु पशु पक्षी डाव कुछ से तू की लबो बदला। ज्योति बाबा कल के ठाकुर जी सुनो ने आयो केदली में अगियायो मोहिया हो केदली ली में हो अगिया लगाइए दियो धर्मराज बाबा तब जयबा फोपी पूरा ए हो ना ओ ना जा ओ ठाकुर जी ओ धर्मराज बाबा हो। ओ लीलाधारी हो के दुली किया किया हो तापी लदौरा के दही तू चूड़ा चीनी खा के जिया जिया मी हो यगिया ए हो बंदर माथे दूली में हो यगिया लगाइए हो धर्मराज बाबा ए हो तब से बापा भी पूरा ए हो ना ओ नगा। ठाकुर जी एक केदली माग लगा दियो। केदली के डाब कूस जीव जंतु पशु पक्षी सब के जला के मार दियो आ तब जाब हम केदली से पौपी। धर्मराज बाबा बजरंग बली के कहल के महावीर जी ज्योति 12 बरस केदली में तप कल के हंठी बन गए हट क्या रहलै है। केदली में अग्निदेव के पुकार करियो, केदली में चारों बगल केदली में माया से आग लगा दियो। अगर आग नहीं लगेबे तो ज्योति लौट के पोपी नहीं जैते आ ई जे नहीं जैते तो धर्म के नाम में कलंक लाग जैते। किया तो ज्योति के 12 बरस के ही लिए केदली जंगल लिख लिए। 12 बरस से को दिन ज्यादा समय भा जैते तो धर्म में कलंक लाग जैते। आओ बजरंग बली हुई केदली जंगल में अग्निदेव के पुकार के केदली में माया से आग लगा दिल के जहिना केदली में आग लागले सज्जन वृंद केदली जंगल के आग धो धो क्या रहले ये सज्जन वृंद माँ बहन बाबू भैया से। जहिना केदली में आग लागे केदली के जीव जंतु पशु पक्षी जानवर सब जान बचा के भागे छी, कोलाहल मच गेलै केदली। जीव जंतु पशु पक्षी सब जान बचा के केदली से भाग रहे। ज्योति बाबा के नजर जीव जंतु पशु पक्षी पर पड़ले और ज्योति बाबा सिर पर हाथ लाके और केदली में धरती पर बैठ गए। हौ चंडा, निर्दयी, हौ निर्दयी। भगवान कहलकै आब की भेला? ज्योति बाबा कहलकै ठाकुर जी हम तो मन में सोचलिए जे 12 बरस के अंदर अहाँ के दिल में दया आयल हैत, माया आयल हैत, लेकिन अभियो तक अहाँ के दिल में दया नहीं आयल, माया नहीं आयल। भगवान कहलकै आब की भेला तोरा? ज्योति बाबा कहलकै एक जीव के कहे के अनुसार जे केदली में करोड़ों जीव के आग के हवाले कह दिलिए ये, और करोड़ों जीव के आग में जला के मार दिलिए ये, ते करोड़ों जीव के जीव हत्या केकरा संग साथ में जीते? धर्मराज बाबा कहलकै तू हेन कहलो केदली में आग लगबै ने? ज्योति बाबा कहलकै ठाकुर जी हम केदली में तप करे एलिए, भक्ति करे एलिए, आ कि केदली जंगल से करोड़ों जीव के जीव हत्या संग ले जाए ने लिए ये, पाप संग ले जाए ने लिए ये। जी हो। हम ही जे कहलो केदली जंगल में आग लगा दियो, तो फिर हम ही कहे छो जे केदली जहिना हरा भरा रहे, आ जहिना केदली में बाघ सिंह सियार सदूल बास करे रहे, विचरण करे रहे, फिर वही ना केदली के क्या दियो, आ तब केदली से लौट के हम पी जाब। धर्मराज बाबा कहलकै केदली के राजा हो, यो खन कही छो केदली में आग लगा दियो, आ खन कही छो जे केदली के हरा भरा कह दियो। ज्योति बाबा कल के इतने गो नहीं और सुन लिया, कते दिन पर आए हमरा केदली से ले जाए नहीं लिए ये? भगवान कल के लगभग 12 बरस पर। ज्योति बाबा कल के 12 बरस पर जाए केदली से ले जाए नहीं लिए। हम समाज में रहिए तो समाज में देखे रहिए, कोई भी बाबू भैया दिल्ली पंजाब मद्रास कोलकाता चेन्नई देश विदेश प्रदेश कमावे में जाए रहे, वो बाबू भैया जे घर आवे रहे तो घर के लिए परिवार के लिए संदेश लैके आवे रहे। संदेश में की कपड़ा मिठाई और बच्चा के लिए खिलौना। हम जे केदली जंगल में 12 बरस तप के लिए आई है, आए जे हम घर जेबे हमरो ने किछ ने किछ संदेश चाहिए हो। धर्मराज बाबा कहलकै तू की लेबहो संदेश में? ज्योति बाबा कहलकै ठाकुर जी हम जेहने काम के लिए वहने हमरा संदेश दे दिया। भगवान कहलकै खोल के बोलन जल्दी। ज्योति बाबा कहलकै ठाकुर जी गांव के बाबू भैया तो दिल्ली पंजाब मद्रास कोलकाता चेन्नई देश विदेश प्रदेश कमावे नहीं जाए छै, तो उ सब मेहनत करे छै, मजदूरी करे छै, परिश्रम करैए, रोजगार करैए। मेहनत परिश्रम मजदूरी रोजगार कए के उ सब रुपया पैसा कमाबै छै। तो घर जे आबै छै तो रुपया से मिठाई कपड़ा आ बच्चा के लिए खिलौना खरीदै छै। हम केदली में रुपया पैसा नहीं ने कमेलिया ये, आ जेहने काम के लिए ये ओहने हमरा संदेश दियो। भगवान कहलकै केदली के राजा खोल के बोलो ने लेबो कि विलम्ब भा रहलैये। ज्योति बाबा कहलकै सरकार सुन लिया, हे यौ ये केदली जंगल में जे यहाँ आग लगलियै ये, जय हो। आई केदली जंगल के बनगौठा के आग हमरा चादर यानी कपड़ा में बांध दियो। ठाकुर जी ऐ केदली में जहां आग लगेलिए, ऐ केदली जंगल के बनगौठा के आग करसी का आग हमरा एक कपड़ा में बांध दियो। आई केदली जंगल से पोपीपुर तक उ चादर के उ कपड़ा के आग धधकल जाए के चाही। आई केदली जंगल से पोपीपुर तक उ चादर के उ कपड़ा के को सूत जले के नहीं चाही। आ जाई जगह चादर के वही कपड़ा के कोगो सूत जल जैता या लहक जैता, हम जो देख लबा त हे हो ठाकुर जी, ठाकुर जी, हे धर्मराज बाबा। अलोटी के के हमें हो। हो लौटिए के हमें हो। आ चलिए ये बाहो धर्मराज बाबा हो चलिए माँ क्या बोली के हमें हो लौटिए के हमें जी हो चलिए ये गोसाई बाबा हो चले बाप हो पारा बार लीला हो आकार यह हो गोसाई बाबा हो करे बाबा दुनिया हो लीला जी हो बार लीला जी आकार हो गोसाई बाबा हो करे बाबा दुनिया हो साना। ठाकुर जी जय जगह चादर के को सूत जल जाए हम जो देख ले तो हर जगह से लौट के कदली जंगल चल आब। भगवान कल के कदली के राजा तुझे कही छो चादर माग बन दियो, चादर का धधकल जाए के चाहिए, को सूत जले के नहीं चाहिए। ई बात कते आंख से देख लो या कान से कते सुन लो या।